जय मिथिला सब गोटे के। हमर नाम विनय मैथिल भऽ गेल और अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल विनय मैथिल पर बहुत बहुत स्वागत अछि। अगर जे सब सब्सक्राइब नहि केलहुँ हन आ जे सब शेयर नहि करै छी वीडियो को, हुनका सबसँ हाथ जोड़ि के निवेदन जे कम से कम वीडियो को शेयर करिए, ताकि हमरो सबके मोटिवेट भेटतै जे अगला वीडियो हमसब बनाबी और ताकि समाजके लेल किछु कऽ सकी। आइ हमसब एतऽ आबि चुकल छी एल ए पाही पैलेस। तऽ एहि जगह पर हमसब एलहुँ हन, एतुका डेकोरेशन आ बोल तेरे क्वालिटी बाप को देखलहुँ, कि बहुत यहाँ का बढ़िआँ बादशाह, लागल बोल तेरे हमरा। बाप को कि तऽ यहाँ का हम आइ बादशाह, अन्दर बोल जाके तेरे अहाँके बाप देखायब को जे कि एतुका यहाँ की का सुविधा बादशाह। छै, अबैला टाइममे की अन्दर जाके रोहित म्यूजिक की मरबा सब छै, एतुका की रूम सब छै, तऽ अहाँ सब एतऽ देख सकै छी। आ बहुत बढ़िआँ छै। अगर अबैला टाइममे ई जे पूरा बनिके तैयार हेतै तऽ एकर जे क्वालिटी रहतै ने, एन एच साइडमे छै, बहुत बढ़िआँ रहतै। तऽ केओ भी एतऽ आबिकऽ ई चीजके अहाँ सुविधा उपलब्ध करा सकै छी। जे बाहरमे एहन चीजके अहाँके सुविधा भेटैत हैत, लेकिन अहाँ ई चीजके गाँवमे तऽ भेटत ई सुविधा। तऽ अहाँसब जरूर एतऽ एक बेर अगर ककरो शादी करबाक हैत या कोनो एहन फेस्टिवल हेबाक छै जे होइ छै जे गाँव समाजमे नहि हो पबै छै, जेना जगह नहि होइके कारण नहि भऽ पबै छै, तऽ एतऽ आबिकऽ अहाँ जरूर एक बेर विजिट करी। तऽ अन्दर हम कैमरामैन दीपक जी कहबनि जे अन्दर आउ आओर अहाँ एतुका जे दृश्य छै, एतुका जे सुविधा उपलब्ध छै, ओ चीज अहाँ देखैयौ। तऽ आउ दीपक जी, अहाँ देखा सकै छियै हर जगहके इम्हरका, तऽ देखैयौ जे की क्वालिटी हुनकर बनायल गेल छै राजा महाराजाके जेना। हमर जान है मैथिल, हमर पहचान है मैथिल। जे की क्वालिटीमे बनायल गेल छै, की सोचिके बनायल गेल छै, तऽ देख सकै छियै। हम कैमरामैन दीपक जीके कहबनि जे पूरा चारू तरफके चीज अहाँके देखायत, डेकोरेशन जे कयल गेल छै। आओर सङ्गे सङ्ग एतऽ मड़बा एगो बहुत मस्त हमरा देखायल हन। मड़बा अन्दरो अछि, मड़बो हम देखायब। आओर एतऽ ई जे वरमाला होइ छै, ओहि जगह पर अहाँ ओहो देख सकै छियै जे की हिसाबे एतऽ वरमालाके लेल सुविधा उपलब्ध जगह भी चीज छै। तऽ एतुका सुविधा उपलब्ध लऽ सकै छी। एतुका जे मालिक छथि, हुनकासँ सम्पर्क कऽ कऽ अहाँ सबके नंबर हम उपलब्ध जरूर करा देब, जे अबै वला टाइममे कोइ भी अगर बुक करऽ चाहै छी तऽ अहाँ सबके बुक कऽ सकै छी। देख सकै छियै, एहिठमा वरमाला शायद होइ छै हमरा हिसाबसँ। तखन राति कनि ज्यादा भऽ गेल हन, एहि दुआरे एखन सब गेट सब बन्द भऽ गेल अछि। तैयो हम रिक्वेस्ट कऽ कऽ कमसँ कम गेट खोलेलहुँ हन जे एतऽ एगो वीडियो हम शूट जरूर कऽ ली, जाहिसँ आदमी सबके पता चलै। विनय भाई, दिनमे अहाँ कहियो नहि, हम दिनमे खोलेने कहियो हम छलहुँ। अगर आयब, अहाँ सबके मालिकोसँ बात करा देब आ हुनका नंबर प्रोवाइड जरूर करवा देब जे कोइ भी बुक करै। कैमरामैन जी, अहाँ पूरा चीज देखा दियौ जे की केना व्यवस्था छै। कते बढ़िआँ डेकोरेट कयल छै, देखियौ, देख सकै छियै। मड़बा अन्दर अछि। मड़बा हम जहिया दिनमे तऽ ब्लॉग बनबै आयब ने, तहिया जरूर हम अहाँके सम्पर्क करब मालिकोसँ आ मड़बा आ पूरा एक एक रूम जाकऽ हम अहाँके देखायब। हमरा सङ्गे जे हमसब 3 आदमी आयल छियै, तऽ एगो दीपक जी छथि जे हमरा कैमरामैन शूट कऽ रहल छथि, एगो हमरा संग विक्की जी छथि। हिनके रिक्वेस्ट पर ई गेट खोलल गेल हन, लेकिन हम जब हिनका सबके पता चलल जे ई सब यूट्यूबर छी, तऽ ई सब अपने गेट खोलि देलथि हन आ कहलखिन जे अहाँ सब शूट कऽ सकै छी। जतऽ अगर रूमोमे अहाँके शूट करबाक छै तऽ कऽ सकै छी, लेकिन अहाँके असुविधा एखन उपलब्ध अछि, कियाकि लाइटके कनि कम व्यवस्था सब छै एखन अन्दरमे। ओहिके दुआरे तऽ हमसब अन्दर नहि जायब आ हमसब पूरा बाहरसँ देखा देलहुँ हन आओर हमसब एतऽ ब्लॉग खतम करब। ओहिसँ पहिले हमर विक्की जी छथि। विक्की जी, अहाँके की एतऽ बढ़िआँ लगल कि नहि? बहुत नीक लागल। एतुका व्यवस्था अहाँ देख सकै छी जे कते बढ़िआँ छै। बढ़िआँ लगल? बहुत नीक छै। जे विजिट करऽ चाही, हुनका विजिट करबाक छै? एकदम करबाक चाही, एक बेर जरूर करबाक चाही। तऽ देख सकै छी, विक्की जीके जुबानी छलनि जे हमरा सङ्गे आयल छथि। तऽ इएह कहि कऽ हम वीडियो अपन समाप्त करै छी। जे सब वीडियो देखलहुँ हन आ नहि देखलहुँ हन, कमसँ कम शेयर जरूर करी, शेयर।